परम्परा छलै। ई परम्पराके विषयमे की कहबै जे मुख्यतः हम नहि कहली कि जुड़ शीतल पाबनिके अगर जे एकर अर्थ बुझबै तऽ एहिमे संस्कार, संस्कृति, प्रकृति आओर सभ्यता ई चारूसँ जुड़ल छलैए। संस्कार, संस्कृति, प्रकृति आओर सभ्यता। संस्कार एहि मानेमे जे सबसँ श्रेष्ठ जे छलै परिवारके सदस्य ओ अपनेके सुबह सुबह ठण्डा पानिसँ माथपर धऽ कऽ जुड़बै छलैए। ई सन्देश की छलैए जे आब बैसाख महीना प्रचण्ड गर्मीके समय आबि रहल अइ, आब जे हइ से अहाँके ठण्डा दिमागसँ क्रोधित नहि भऽ कऽ अहाँ जे हइ से कोनो निर्णय लेब, क्रोधित बिल्कुल नहि होबऽके हइ, ठण्डा दिमागसँ सोचब। ताहि कहि कऽ जे हइ से अपनासँ श्रेष्ठ अपनासँ छोटके आशीर्वाद दै छलैए। तकर बाद आइके दिनमे अपनेके इनार पोखरि जते भी तालाब सब छलै ओकरा सबके उड़ाहै छलैए, नया इनार खनै छलैए। एहि दुआरे जे वर्षाके जलके संग्रहित करऽके हइ, एकीकृत करऽके सन्देश छलैए, पानिके बचाबऽके हइ, पानिके बचाबऽके सन्देश सेहो जुड़ शीतल पाबनिमे अपने छलैए। तकर बाद अपनेके जे छै आइके दिनमे बाँस सोहिजन सहितके पौधा सबके भी रोपण करायल जाइ छलैए, एहि दुआरे जे प्रकृति बचऽके चाही। आओर तकर बाद आइके दिनमे सोहिजनके तरकारी आओर आमके टिकोलाके चटनी के अनिवार्य खाइके छलै। मने ई पाछूके कारण छलै जे अपन चीजके, अपन जे घरेलू उत्पादन छै तकरा अहाँके सेहो बढ़ोतरी एहिके माध्यमसँ छल। नहि, एना है एखनके खास कऽ के सोहिजनके बारेमे ई सन्देश छलैए अपन सबके पूर्वज जे मुनिगा सेहो कहै छै। हाँ, मोरिंगा कहै छै अंग्रेजीमे। सोहिजनके बारेमे ई बुझल छलै जे एहिमे बहुत पौष्टिक है और ई एतेक पौष्टिक है, ताहि दुआरे सोहिजनके तरकारी अनिवार्य नया सालके शुभारम्भके साथमे खाइ छलैए। और अखन सोहिजन पर रिसर्च भेलै, लेकिन अपन पूर्वज तऽ जमानामे रिसर्च कऽ चुकल है सोहिजनके बारेमे। आब सोहिजनके लोक पातो खोजै छै, सोहिजनके लोक जे है से विभिन्न किस्मसँ प्रयोग करै छै। आओर तकर बादमे अपन चीज जे होइ तकर प्रयोग करू, अपना खेतमे उपजाउ, तरकारीसँ उपजाउ। तऽ इस हरेक चीजके जे है से सेमारके पात भी। अच्छा, ई सेमार की भेलै? ई सेमार की छलै अपनेके जैविक विविधता। ई जलचर जे है ने, जलचर प्राणीके लेल सेमार अपनेके अमृत जकाँ छै। जेना अपना सबके लेल सोहिजन, तेनाहिते जल जीव, जल जीव जे है तकरा लेल सेमार। ओ सेमार अपनेके चिड़ै चुनमुन जे है रहऽवला ओहो अपनेके सेमार खाइ छै। ओहिमे के रहऽवला जैविक विविधता साँप हुए या बेंग हुए, ओ अपनेके प्रोटीनके रूपमे ओ सेमार लै छै। आओर सेमार कतऽ होइ छलैए? जतऽ जे माटिमे पक्का नहि रहै छलै। अपना सब तऽ एखन पक्कासँ महार बना दै छियै, घाट बना दै छियै, तऽ ओहनमे सेमार अपनेके लुप्त भऽ जाइ छै। आओर सिमार सेहो अपनेके चढ़बै छलैए, इहो परम्परा छलै।